भौजी हमरा दे हमरा ला बबल आयल छै ये बबल हमरा ला हमरा ला ए हमरा ला लो हमरा ला लो हमरा सासुर में बड़ा मानदान होइया, मिनटे मिनटे सेकंड सेकंड पर जल जल पान होइया। हमरा सासुर में बड़ा मानदान होइया, हमरा सासुर में बड़ा मानदान होइया। बाप रे, तते ने बारिश भेलै, तते ने बारिश भेलै कि भरि ठेहुना के कादो लागि गेलै रोड पर। आ गाँवो घर के लोक सब तेहन है, खरुबा खरुबी सब सबटा रोडे पर पानि बहाबैत रहै है। ससुराल जा रहे हैं, सुरसुराल जा रहे हैं, ससुराल जा रहे हैं, सुरसुराल जा रहे हैं। ए भैया, हमर ससुर के घर केने है? ससुराल जा रही है, सुरसुराल जा रही है। लोकेशन तऽ इहे बाते नहि छलै, इहे घर तऽ नहि है। देखिए अंदर जा। ससुर जी, ससुर जी, ससुर जी। हाँ मेहमान। बाबूजी। कथी चाहिए? गोर लगै छियै। निके रह, निके रह। कथी चाहिए? इहे गर्मी के दुश्मन। गर्मी के दुश्मन बड़ा नीक खरबूजा। छ। बड़ा नीक छ। चलू चलू अंगने चलू, अंगने चलू। मुँहो में खेबै। हाँ हाँ ऊपरो से एकदम खेबै आ नीचो से ठंडा खेबै। ठंडा चीज छै, बढ़िया नीमन चीज छै। हाँ चलू ना। अहे के तऽ ले निकले बाबू के बूढ़ के देह है। हाँ। गर्मी ज्यादे लागत होते बाबूजी के। हाँ। ते दो कले तरबूजा ल ले। आ, बहुत नीमन काज केलियौ, बहुत नीमन काज केलियौ। हाँ हाँ। ए कनिया, आ देखा मेहमान एलो। भौजी। ए देखा मेहमान एलो। गोर लागै छी। खुश रहू, खुश रहू। बैस बैस। भैया गोर लागै छी। खुश रह, खुश रह पुतो। गोर लागै बैस। सार, गोर लागै। ए पानि दे, पानि दे। तोरा गोर लागै छै। देखे बड़ मुँह जाइ छियै, देखिए गोर नहि लागै छै। जीजा जी गोर लागै। की हाल बैठाबऽ न, बैठाबऽ न, पानि दहऽ न। की हाल छै? एते दूर से मेहमान एलै, पानि दबह। पानि लू, इला हमरा खा। आब बैठू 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 बैठू। बाप रे, एकरा कन झाड़ि दियौ ना। पंखा कतऽ छै? पंखा कतऽ? हैया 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 हैया। देखिए हे, देखिए जा, देखिए देखिए देखिए। आ, सब दिन के उत्पात रहिए गेल। आ, देखिए, देखिए। मजाक नहि करिया। आब देखिए। एहनो कौन भेलेगा? मजाक करे के जीजा। कोई बात नहीं। मेहमान के एना केला खचबै छै? छोड़ा सब दिन के बाबू एहने रहि गेलै, कहियो ने सुधरतै। कुटुम चोट चोट लागि गेला हौ। वाह की भऽ गेल? चोट लागि गेल। गोर लागै छी। गेला गोटी गोटी। नहीं कुछ नहीं डरे वाला गप। बाउर। हाँ घर में सब नीक छी ने? सब केओ ठीक छै। आ सब केओ ठीक छै। हम यौ अपनो छी। अहाँके बहिन ठीक है ना? सब ठीक अहीं है। कहू, एते दिन पर किया अयली? आइ 4 दिन हो गेल अहाँके अयला, बीच में आबऽ के चाही ने। तऽ नहि तबियत खराब हो गेल, पेट झरे लगल, तिरछा पैखाना खाली होइ छल, निरल्ला पानी पेट से झरे छल, तें दुआरे नहि तऽ आबै अखन छल। सोझ होइया ना? हाँ अखन ठीक होय, गाढ़ा पैखाना होइ है। ठीक छै, ठीक। ठीक भऽ गेलै तैं आब एलै। मेहमान ए अनकर दालि समधिनिया सब केना अपन छै? पेट छै। सब केओ ठीक छै बाबूजी। छोलनी कतऽ रखै समधी छै? छै ने बढ़िया? हाँ हाँ सब ठीक छै। कहे जे हमर बाबू खाली समझिनी के बारे में बात करै छै, बुझलियै? ओ बौआ, बूढ़ सूढ़ भेलियै तऽ आब बाबू, समधिनिये बाबू बने एने रहतै आबत ना, ध्यान। एने सुनत ना। हाँ, ये कह। बौआ, या देखियौ ने दूरा दरवाजा पर केना की छै, नहि होतै तऽ हरियर तरकारी आरो लऽ अबै, खाली केरा राखल छै, की करबै तरुआ में तऽ 5 रंग के हुआ के चाही ना। बाबू, हाँ, डॉक्टर रहू माछ लऽ लियै 2 2.5 किलो। छोटका के भेज दह ने, गिरा देतौ पोखरि में। घर में नून भात खाइ छै तऽ माछ मोछ खिबै छै एकरा एहन। देखियौ देखियौ मेहमान के बेइज्जती कर रहल एकरा के खिएतौ? एना किया बजै छी अहाँ? मेहमान नहि बुझै छै। मेहमान एलै तऽ खिएबै ने केना? दादा, हर मजाक दिन करे वाला कोन छौ। छोरा जरे घूमैत रहे रास्ता पे समझ नहीं गेलै। देखो माछ में तऽ कांटो रहै छै। बौआरू। अहाँ जाउ चौक पर जो ने पटुआ मारऽ, पोखरि नहि तऽ में पटुआ जाल लऽ गिरवा जाउ। दिहै। ई वाला खबर, ई वाला। जाउ, कांट रहै है माछ अरे में। सार कैला हंसी मजाक करै छै? हाँ, जे तोरा मन सार करे के के हंसे लऽ के आबे ना। मुर्गा मंगा दै छी, मुर्गा खेबै ने? हाँ जा लेने आ, जे लेने हाँ, आ। सबसे अरे बढ़िया खसियो हमर छोटका चलतै। बचबा काज ये करै छै। बौआ, ये जरना दूरा पर से नेने आउ, ये। कनिया, हाँ, बाबू। मेहमान के खाय पिए ला दह, बुझला? दिन तऽ एना बजै छथिन जेना हिनका हाँ। कुटुम के हम खाने नहि दै छियै। नहि नहि, खाय पिए ला बढ़िया से दह। एगो तारबूज लऽ के आयल छै, बुझला? कनी काटिह तऽ हमरो दिह, हम बैठल छै दलान ठीक छै पर। ओहिमे के जते गुद्दा होतै से खिखोर के हिनके दऽ देबै। हाँ। ठीक छै बाबू। हाँ ठीक छै तऽ जाइ छै दूरा पर? हाँ जाइ छै दूरा पर बैठे छी। ले ठीक छै, चाय भेज दै छियै। ठीक छै भेज दऽ। देखिए बड़ी जरना वाला से अखन तक ठीक है पाहुन, बैठू तऽ स्वागत आबि गेली, आबि करै। गेली, आबि गेली। चलै छी हम तऽ कनी काम है तनी हमरा। ठीक है बाबूजी, कनि पानी दिया, हम देखियो पानी ई देबै छोटे पियला निकालि गिर दियौ। गेल लोटा में से। आनि दै छी रुकू। हाँ दौड़ के लेने आओ। कुटू तब साला से है सुनू ना यौ, सार कता भागल जाइ। हौ सार काम छै, काम नहि करियै, तोरे लग बैठल लिअ बहिन सुनू ना, चोद नहि पढ़े लिखे छ? सार मुरुख छियै, तोरा बहिन से कम पढ़ल छै, कहै जे बियाह करा दे तऽ कराइए नहि दै छै ए बहिन चोद। हमर बहिन कोनो एरे गेरे से नहि बियाह ए करते, बहिन चोद जे रिक्शा चलबैत होते तकरा से बियाह करते, चाहे टेम्पू वाला से। देखलियै डोम्बे छोड़ा से हे, करै छलै। फेर देखियौ, फेर देखियौ, सार रे तऽ। गलत बात सब नहि बाजल करू। ले पाहुन पानि। पानी। हाँ दीदी खाना कुटुम निकालि दियै? आय हाँ अच्छा, माछ हेतै तहन खायब कि अखन दालि भात तरुआ खायब? अखनी दालि भात तरुआ हमरा भरि पेट खिया दिया, बाप रे। बुझलियै? हाँ। आ तकर बाद जे बाबूजी माछ लऽ के एतै ने तऽ माछो खा लेबै। ओ कहलियै हाँ। कि तरबूजा कोन चौक पर किनलियै ये? बड़ नीक छै, लगै छै जेना 10 किलो के होय की। आयल आबै छलियै रास्ता में ना, हाँ। तो ओतऽ ढेरी छलै लागल खुटौना में दोनवारी हाट पर। अच्छा। ओतऽ से लऽ लेलियै एकटा। तऽ कहलियै कि मिठाइयो लेलियै ये? मिठाई नहीं लेलियै हन, इहे सनेस में लेलियै हन तरबूजे। गर्मी के दुश्मन भेलै, गर्मी कते पड़े है से हाँ नहि देखै हाँ छियै। हाँ ठीके कहली। ए छोटकी, हाँ ए खाना खाना पाहुन के खाना निकाल। ठीक है निकाल दो। भौजी। हाँ। तऽ भैया नहि आयल हन अखन तक परदेश से? ना कहाँ मालिक छुट्टिए नहि बोहा पोता दै छी। बतैयौ, कम से कम ठंडी में नहीं तऽ गर्मियों के तऽ भैया के आबे के चाही। वएह ना, ए बहक पोता मालिकवा जे दुख दर्द समझतियै तऽ अखन नहि जानै छियै, धिया पुता हमरो भऽ गेल रहितियै कि। हाँ हाँ छुट्टिए नहि दै छै। से तऽ ठीके कहै छै। पैर हाथ धोउ ने तऽ खाना लगा दै छी। कतऽ धोइए पैर? आँय? धोउ ने। ठीक है, हम धो के आबै छी की। तऽ एहन करू ने, पैर हाथ धो लिउ आ हाँ। चलू खाना खा लिउ। हाँ तऽ पैर हाथ धो लै छी। धो जल्दी करू। बाप रे, आब तऽ तरबूजा लाबऽ लगलै हमर नन्दोसिया। आब बुझाइ छै दोसर बेर से 5 किलो सेब आनतै, सब कुछो आनतै। गे माँ गे, ई तऽ गे बुझाइ छै 10-15 किलो के छी। बिना सनेस के कुटुम शोभै छै कहीं? दीदी घर में लगा देलियै खाना। लगा देलियै? हाँ। पाहुन चलि एलखिन। जाउ धो जाउ लेलियै। चलू जाउ, घर में खाना लागल है। कोन घर? वही घर में। हाँ चलू आउ आउ आउ, चलू। नीक जकाँ खुआ के लाउ पाहुन के। पंखा लऽ जाउ ना। जा पंखा। ये पंखा लऽ जाउ ना। धो पाहुने आ गेलियै। ला ना। लोक नीचा में नहा दे, बाटी में धो। खाना तऽ लेकिन एक नंबर स्वादिष्ट बनल छल। तऽ नहि मन करै छल 2-4 करछुल आओर खा लू, लेकिन की करू, पेटे तऽ है, फेर कहीं पेट झरे लागत तऽ तऽ बिछौना पर हगि दे। नहि से तऽ बिछौना पर नहि हगबै, चुरुकतै तऽ कनि पेटे में चुरुक जेतै ना। भौजी गोर लगै छै, आब आज्ञा दिअ जाइके। ए आइ रहू ना पाहुन। आइ रहि जाउ ना। आइ रहू ना। नहि रहब। बाबू माछ लाबऽ गेलखिन। हे, माछ नहि खा। ओहि खातिर हम माछ के लिए लबै ला। कोई बात नहीं, अहाँ सब कल पेट कनि हमर गड़बड़ रहैया। देखियौ, तिरछा पेट पैखाना। गड़बड़ तऽ बस में हगा जाए। नहि। नहि हगेतै से हम कछिया पहिने छी अंदर में, हगेतै तऽ कछिया खोल के रास्ता में फेंक देबै। जाइ छी की? लिया छै, लेकिन अबैत जाइत रह। तऽ नहि। ठीक ठीक है, बाबूजी रहिते दू तऽ दिन 4 भेंट दिन कऽ पर अहाँ जे नहि अबै छी तऽ हमरा सबके मन नहि नहि नीक लगैत रहै। अच्छा हाँ। ठीक है, आब हम 2 दिन पर आयब। अच्छा, जाइ ठीक छी है, की? ठीक छै, अबैत रहब लेकिन। बाप रे, रुक रुक बौआ रुक, सुन ना, एहिमे से आधा आधा दुनू कोइ कऽ लै छी। झगड़ा किया करबै, मन तऽ होइया मसगर रखती। हे, हमरा तऽ दऽ देती तऽ पूरा सुन ने। हे, हे, लो, लो, हमरा ला लाल छी, हम भौजी, हमरा दे दे। हमरा ला बौआ लाल छी। ये बौआ, ये, हमरा ला तोरे होइ के नाम देखी हमरा तहन ला लाल छी। हमरा ला हे, हमरा ला लो ने। हमरा ला लो ने। हमरा ला देखियौ ई की करल, देखियौ। हमरा ला लो ने। हे, चुप हो, शांत रहो। अखने तऽ साबन याद छलियै ये। कथी बात मिल गया के सबके? पाहुन पाहुन हमरा ला लो नहीं छली ना कथी? तरबूज। ए पाहुन हमरा लाई तरबूज आनने छलखिन। पाहुन हमरा ये हमरा ला आनने हमरा ला लागल छलै ना। सबसँ छोट हम छी, हमरा लेलक या। हे चुप हो। सबसँ छोट हम गोड़ छोड़ के लिए लऽ गेल छलै, शांत रहू। तोड़ के लऽ गेल छलो। ई तरबूजा हम केकरो ला नहि लायल छलियै, बुझलियै? ई तऽ पाहुन तऽ ककरा ला? ई अपना बहिन ला लायल छलियै। रास्ते में हमर बहिन पड़े है, तेकरे से भेंट करे ले लाल रही है, उ त धोखा से यहाँ के त छूट गया। आरो साली। बाप रे। ए एते खातिरदारी केली एहन एहन पाहुन के हैं जे हम नहीं पापड़ खाए वाला छै से एकरा और केओ के लगा। आपसे में झगड़ा करे हो लगली। बाबू अथियो लगल मौसो लगा नहीं। बनिया के लेने लगा। और के आपसे में झगड़ा करे लगली तै मेहमान लगे छै घुर के चलि एलो। अच्छा चल। हाँ भाई बोहक पोता कुटुम्बा के एकटा केस नहीं एहि घर में टपा देबे, आ ओकरा अब टपा देबे। अबै आ भटा की ठूस के चल जाइए से। तरबूज पर हाँ? कते हमरा ए खोल तरबूज जीव से पानी खा खा पोता चलि गेलै, आ बहिन खड़ा लगा झट कर आबै दही।